दिन तऽ जाइ छलियै कन बन बाधमे, लेकिन आइ घरे पर हम मिलबै। हेलो। हाँ, हेलो। हाँ जानू, कतऽ छियै? कतऽ रहबै, अपना गाममे। बुझियौ, एखन गाँवेमे छियै? तऽ की करू? कहली की, कहली की, सुनू ने। कहू ने। आन दिन तऽ जाइ छलियै कन बन बाधमे मिलै लेल, आइ घर पर आउ ने। घर पर? हाँ। अच्छा, ठीक है, आबै छी। के सब है घर पर? कोइ नहि छै, हम अकेले छियै। हमरा घर पर रहतै के? हम तऽ बुझिते छियै, असगरे छियै। ताहि दुआरे कहलियै आउ ने। आबै छी तऽ, लेकिन राति भरि रहब। कोनो बात नहि छै, रहब। कोनो हमर दुल्हा थोड़बे छै जे हमरा डर लागतै? गाँव घरके लोक थोड़े ने किछु कहत? तऽ गाँव घरके लोक देखतै तखन ने। आँय, रातिमे के एतै देखै लए घरमे? तऽ ठीक है, राखू, हम आबै छी। ठीक छै। बताइए दा बुझा, आब हमर लोभर एतै घरे, आब घरे पर मिलबै। बाप रे, एतेक मन हमर खुश भऽ गेल छै जे कुछ कहिए के नहि। आब तऽ जाइ छै हम सहि धरि के तैयारी भऽ जाइ आरो। कहाँ गेलियै चुनमुनिया? हाँ, आबि गेलियै। कहाँ गेली? साइकिल से एलियै। I love you. I love you too. एने आबै दियौ। जा, देखियौ। कहली कोइ नहि ने है घरमे? नहि कोइ छै घरमे, अकेले छियै हम घरमे, तऽ के रहतै? सुनू ने। के? तऽ राति भरि हम रहब अहेँ तर, अहाँके छोड़ि कऽ हम कतहु नहि जायब, किएकि बड़ी दूरसँ देखै छियै साइकिलसँ चलि के एलियै हन। कए बेर साइकिलके चैनो उतरि जायत, फेर चढ़ा लै छलियै, उतरि जाइ छलै, फेर चढ़ा लै छलियै। देखियौ, हम तऽ कहि देलियै फोने पर ने जे रहू राति भरि, की हेतै? हमरा घरमे तऽ कोइ छेबे नहि करै। से बात तऽ सही कहै छियै। एहि घरमे अहाँ अकेले रहै छियै ने, अहाँके घरवला है ने, साउस है ने, ससुर है ने, दै ने दियादनी है। तब तऽ बुझिते छियै, अकेला एते गो रूममे रहै छियै। देखै छियै, दूगो तीन गो रूम छै, कते नीक से अकेला। देखियौ, खाना पीना खेलियै, घर भरि रहल आ एगो अहाँ से मिलै लए जाइ छलियै बन झाड़, बस भऽ गेलै। एकटा बात कहू? की कहू? अहाँ हमरासँ कते प्यार करै छियै? बुझियौ, जान से जादा। हँ। कते? आब कते कहू? आब मरि जायब तब बुझबै। तऽ हमरा लिए की कऽ सकै छियै? आब अहाँ लेल की सकै छियै? अहाँ जे कहबै से करबै। अच्छा। अच्छा। अरे, हम कहब कथी? बस दुनू गोटाके प्यार एनाहिते बनल रहतै, एक दूसरेसँ जुड़ल रहबै एनाहिते दुनू गोटा। ठीक। ई साइकिल लागल छै आ के मर्दाबा छियै? आँय देखो, एकरा पजियने छै आ एतऽ तऽ नहि छै का। चुसना चुसना छै बाहरमे आ देखो, ओकरा घरके बालीके के एना कऽ पजियने छै। गे माय, ई के छियै मर्दाबा? कोन छी छोरा छी? दैया गे दैया, आँय, एकर मतलब की भेलै? जकरा घरमे गार्जियन नहि रहतै, सास ससुर नहि रहतै, आ तकरा घरमे आबि कऽ ई मौगी केहन सतखलरी छै जे देखो तऽ मनसाके घरमे ढुकैने छै। सुनू ने। हाँ, कहू ने। एता पर कब तक बातचीत करैत रहब? चलू ने, अंदरे में भीतरे में प्यार मोहब्बत करै छी। ठीक छै, चलू। एना हियाँ पर बातचीत करबै ने तऽ कोइ गाँवो देख घरके लेत। लोक देख लेतै। हम्म हम्म के? चलू ने। ठीक छै, चलू। चलू भीतरे। गे माय, गे माय, हो दाता, दिन कर दिने देखारी मौगी चुसनाके बहू ओहि मनसाके तऽ घरमे लऽ कऽ चलि गेलै। ई बात हम जाइ छियै गाँवके जे छथिन सरदार ढोराइ बाबू, हुनका कहै लए जाइ छियै, ढोराइ काकाके। दैयाके दैया, नहि तऽ एनाही कऽ कऽ जे छै से सभके बहु बेटी खराब भऽ जेतै। गै माय, गै माय, केहन सतखेली सतभद्री छै। ओना कहबै तऽ हमरा झट्टा उखाड़ि कऽ पट्टा निकालि लेत। नहि, हम जाइ छियै दू चारि आदमीके कहै लए। देखू, सब लत्तीके मूड़ी झरकि रहल छै। ओना के कहलियै हे यौ, कने एहि सबमे दवाइ छीट दियौ। आँय, ओहि दिनमे सच गुमहर मिलैत नहि रहै छै, लोक दौरी पारै लए घरे घरे खोजने फिरै छै। आ आब देखै ने छी बिना सबटा जब तक 10 गो लोकके नहि कहबै तब तक नहि हेतै। जा। ओ की जे भेल? धछियापुर वाली। हँ हँ, कहियौ। की कहाँ, अपना गाँवमे तऽ आब लगै छै कि बिना तिलिएके आगि लागि जेतै। जा, की भऽ गेलै? ई केकरा घरमे आगि लागि गेलै? केकरा घर में नहीं ये एने सुनू चा, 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 बैठू जोर से की कहबै बैठबै ओना नहि जे यै, छै से कहू हमरा हमरा। तऽ बुझे दाँते उंगली काटै छी। हाय की भेलै बेचारी तनी से कहू। चुसना के बहु नहीं य हाँ गे दाय गे दाय कनी ओकरा अंगना कहलियै जाइ छियै कनी जोरन मांगै लए। अच्छा जोरन कहलियै कहलियै जाइ छियै कनी एगो अथी सजमनि के बिच्छी मांगि लेबै। की अंगना में नहीं छली आ से? से उ धछिया धौर एगो मुनसा के हाँ। साइकिल लागल छै आ ओकरा एकदम हेन्ना के पजियने रहे गे माय। उ मर्दाबा। गे दैया गे दैया आइए हाँ झूठ तऽ नहीं बजै छियै। गे दाय गे दाय जे हम ने आइ तक कोइ ने कहतै जे ललमुनिया झूठी लबड़ी चटी छै। तकर बाद ओतबे नहि हम की कहलियै पेछुआरे जाकऽ ओकरा चनबार नहि यऽ ततऽ हम दबैके गेलियै। बाप रे हमर देह तऽ रोइयाँ एकदम लगा देह देह लगा थर थर काँपी। फेर की केलकै यो मर्दाबा दुनू हत्था जोड़ी घट्ठा जोड़ी कऽ कऽ आ दुनू जे छै से घरमे गेलै हन आ केबाड़ लगा लेलकै। दूर जाउ अहाँ बात पर हमरा नहि भरोसा होइए किया कि आइ काल्हि होइ छै एक बार लोक उड़बै छै 9 बार हम अपना आँखिसँ जब तक नहि देखबै बस बस नहीं विश्वास होइए तऽ चलू हमरा साथे। आ कहलहुँ कि जे उ नहि छथिन धराही काका सरदार नहि तऽ उ तऽ आओर जे छै से नहि कोनो बात कहै। चलू पहिले हुनका लऽ कऽ आ तब जेबै ओकरा अङ्गना। कहूँ अपना सबके कहूँ कुछो दुनू मौगिए मेहर जेबै फंसा दिया उल्टे। मौगी बंठी भुटिया दही बारे दैबा एक से मौगी बिछल हेतै मोरल हेतै तै दिन कहू धसिया पैदा बेचारा हे चुसना कतेक नीक स्वभाव आबै छै तऽ भौजी भौजी कर कऽ आ कतेक नीक छै तकर घरवाली देखियौ। ये बेचारा बाहर परदेश गेलै मौगी के छोड़ि कऽ मौगी रंगरलिया मनबै छै। चलू चलू सरदार जी के कहबै लऽ कऽ जेबै। अरे पूरा बाबा हैया मच्छर कटैया आरतियो के नींद न होइया बुढ़िया मन परैया बुढ़िया मन परैया। बुढ़िया बेचारी हमर जिंदा रहै छै तऽ ओ जे घास काट के आनि दै छलै आ हम माल जाल के सानी पानि लगा दै छलियै आ से हमरा अब अपने जाके घास कटे पड़ै है अपने से सानी पानि लगाए पड़ै है। गाँव में एते बड़ा जुलूस सब काज अपने करे पड़ै। ओना कहतै कि जे लालमुनिया तऽ लबड़ी सटकी छै। गोर लगै छियनि काका। आ खुश रह खुश रह। की कहै छी कन्या की भेल? गोर लगै छियनि काका हम। की भेलै? खुश रहू, खुश की रहू। काटैत रहथिन कुट्टी आ गाँव में जे छै से भरि गाँव जे छै से लुट्टीस भऽ रहल छै। लुट्टीस? हाँ। कथी के लुट्टीस भऽ गेलै? की बताइए उ नहि छै चुसना के घर वाली। हाँ हाँ ओकरा जे छै से उठथिन उठथिन हम कहै छियै। बुझियौ अरे की बात है की बात है हमरा समझा कऽ कहू पहिले। एने आथिन हम समझा कऽ कहू। केने कहियो कहियो केने। काका हाँ हाँ कहू। ई गाँव के सरदार छथिन आँय? रे सरदार ने मेंजन छियै मेंजन। मेंजन। हाँ लेकिन जब ई बूढ़ पुरान लोग छथिन गाँव पर टोला में टपरा में ध्यान नहीं देथिन एगो के बेटी पुतोह बिगड़तै ओहि देखा देखी दोसर बिगड़तै ओहि देखा देखी तेसर बिगड़तै। एक दिन एहन हेतै जे कोई अपना ससुर भैंसुर के से के ककरो लाज लिहाज नहीं करतै जकरा जे मन हेतै से करतै उ दामिए चलतै। तें दुआरे जा, जा। गाँव में कभी भी गलत नहीं होय के चाही। रे हम तऽ अपने बुढ़िया के सोग में सोचैत रहै छी भरि भरि दिन। सोचैत रहै छथिन सोचै के दिन अखन नहि छनि काका। पथना बसिया के केकर कनिया कहलियै? हाँ तें कहलियै सोचैत नहि रहथिन। कनिया केकर कहलियै? भूलि जाइ चुसना छी। के घरवाली के बारे में सोचथिन। काका रे ओकरा बारे में हम की सोचबै? हमर कोनो उ दै दिया है देखी, आ कि लड़ जर है? लड़ जर समाज नहि के छै बेटी पुतोहु लेकिन छियै ने। समाज के तऽ बेटी पुतोहु छनि। काका चुसना के घरवाली की केलखिन एगो मर्दाबा के लऽ कऽ घर में रखने छै घुसा लेलकै हन। ओ हाँ ऐसा अगर हम दुनू जनानी अगर जैतियै रहे कनिया मनिया तऽ उ हमरा फंसा देत रहे। भुटिया मौगी नहि छनि काका? हाँ हाँ डरफुट्टी? हाँ डरफुट्टी। बाप रे बाप वएह भुटिया के घुटिया में घुट्ठी घुट्ठी जे छै से बुद्धि छै आ लऽ कऽ मुनसा सबके कोन छोरा सबके घर में रखने छै। तै चुसना तऽ अपने परदेश में रहै है ओकरा घर में के ढुकि गेलै। वएह के चलथिन काका चलथिन जुलुम भऽ रहल छै। हम दू चारि आदमी से सुनने रहियै जे कहाँ दिन उ मर्दाबा से रोज इएह बाटे जाइ छै साइकिल लऽ कऽ आ रोज आबि कऽ ओकरा ओहिठाम से 3 बजे भोरहरिया में से अबै छै कहियो साँझ कऽ अबै छै कहियो भोर कऽ अबै आ गुलाबी रंग के साइकिल छै गुलाबी रंग के। बाप ई तऽ समाज पर बहुत बड़ा प्रभाव पड़तै। पहिले हम गेलियै ने हिनका अंगना तऽ हिनकर पुतोहु कहलखिन जे बथानी पर कुट्टी काटैत हथिन तऽ हम कहलियै चल काका काटै छथिन कुट्टी आ गाँव में सब होइ छै लुट्टी। चल चलथिन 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 काका ई आगे। आउ आउ। बाप रे बाप जुलुम होई आथी बहुत चीज झूठ हो हे देख देखथिन बारे साइकिल दाई बा छै ने गुलाबी रंग के हाँ हाँ काका कहाँ मर्दबा कहाँ है आवाज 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 सुनथिन आवाज सुनथिन हँसै छै हँसै छै हे देखथिन आवाज सुनथिन सुनथिन कहाँ सुनै छै हमरा ये सुनाइ दे सुनेबे कर सुनेबे हाँ हाँ मर्दबा हंसै मर्दबा हँसै हंसै छै आब कहथिन जे ललमुनिया झूठ छै कि बात जे छै से झूठ साँच लगै छै बाप रे बाप आँय सबसे पहले तोरा पकड़ के निकालू बाहर निकाल के बाहर करू पहले नहि के बोलै जाइए थिन मगु के मगु हइये मौगी तऽ हमरा अथी से ए कहाँ गेलिए ए चुसना के कनिया धछिया मौगी के बाहर निकलू घर से पहले बाहर हाय बाहर गेट खोलू गेट खोलू देखियो केबाड़ियो बुझाय ठोकने है। हाँ केबाड़ है देखथिन आखिर ए मर्दाबा के जे घर में घुसिया रहे तकर की संबंध है चुसना तो अपने बाहर खोटे है पहिले निकलतै तब ने परदेश तब में ने रहै है। आँय? देखथिन खूब छै एकदम देखै सुनै में खूब हाय, लगै छै निकलू एना ने के एकदम अथी ये रहै। घर में एकदम से अरे हमरा तऽ बुझा कर कुटुम कोनो होतै बज्जर खसै घर कुटुम हमारा बगल में नहि घर छै हम नहि काका। कोनो चिन्है छियै हम पड़ोसी छियै कर कुटुम एना हँसतै से जगता आ घर बंद कऽ लेतै आ हरदम जखन तखन आबि जेतै एहि लए कऽ कए दिन से हम देखै छियै पहिले लेकिन निकले नहि पहिले जाइ छै। निकले दियौ बाप रे लोक नहि सुनै निकले। खराब हटू नहि अहाँ जेबै तऽ हमही निकालै छी हाँ रुकू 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 तोर तोर ओनी से मार केबाड़ के दुनू गोटा दम लगा दुनू गोटा दम लगा तीन गोटा करी अपने टूट जेतै केबाड़ मार जोर से जोर से ठोक हाँ बाप रे बाप देखथिन काका देखथिन देखथिन रे बाप। केकरा पर के देख देख पता शर्मा कहीं के जितना पहला चल जा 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 हे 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 देख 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 चुसना के बहु के लगा लगा से भाग जेतै काका हाय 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 हैं? हाय कौन है तुम रे तुम कौन है पहिले रास्ता लो रास्ता लो बानी अरे घर में तुम क्या कर रहा था क्या कर रहा था इस घर में लभर है हम एकर ई लभर खेलरी मौ के देखियो त से छै लभर? हाँ। देखियो त लभ कथी बाप रे बाप लभर कहै छै ला शरम नहि भेलै ए घोघ बजाबो तऽ घोघ फोड़ि देब। एकरा मार नहि सकै छियै मार नहि सकै छै। एकरा रे तोरे मर छै एकरा ना नहि है से ओते नहि कहै छी ने अरे कौन रिश्ता है तोरा ओकरा से एक बेर तऽ खाली हमर लभर हाथ नहि लगा सकै छी लभर कहै छै हाथ नहि लगा सकै छी झाटू झाटू ऐ शरम विचार नहीं होई है घर वाला परदेश में खटै है का या तो रंगलिया मनबै छियै आय मौके के तोड़ ई जे छै से बाप रे बाप केहन भाई डाही कटनी छै से वहाँ राजकुमार है से नहि तोरा मन भरलो हां एकरे से मन भरलो के मुंह में के बांस घोसिया देबो गाड़ देबो के मुंह में के बांस घोसिया देबो यार चुक भतर चुक अरे अहाँ के देखल ना गाँव घर के लोग सिखतै घुसिया आय घुसिया अहाँ के देखल ना बान के दाग देबो नीचा से बिना दानी के मरवा घर में घुसिया ले हां एकरा नहीं है तो कत घर मुर्तुजापुर मुर्तुजा बाप रे रुकू, रुकू, रुकू। जे कोई ने कहीं नहीं हेतै से ललमुनिया कऽ के एकरा पूरा दुनिया घुमा दै छै तकिया अरे 112 में फोन लगाओ जल्दी भाई बाप पुलिस के बजाओ आइ टकिया के एना में कते के जे छै से बहु ये सबसे बड़का दोषी ई मौगी है भुटिया मौगी छोड़ू ना उ छोड़ू हम गांव के मानजन छी केकरा आइ मुँह के पकड़ू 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 बाप रे बाप केना ने आ जे छै से जे कोई ने घर किया ना बनतै फोन करो जाय हां फोन लगाइए ललमुनिया जी फोन लगा की कहू मोबाइल तऽ हम जे छै देखै छियै एकरे घर में छै मोबाइल कहीं बाप रे बाप अरे हमरा फेर एकरा मार नहि सकै छै एकरा मन खराब रहै दवाइ चले ओकरा हेतै इलाज चले माथा दुखाइ देखियौ कते बला करै छै एकरा मार नहि सकै छै ऊपरे में डालल छै ऊपरे मारे में का छै। दुनू आदमी के एक साथ मार दिया लेकिन अकेले नहीं मारू एक साल अरे वाह एक साल हेलो। जिंदा जला देबो सुसना सरबा कहीं के गोर की तू लगै छै रे गोर की तू लगै छै का आय ओतऽ सऊदी में जाके खोइ खटै छै कारखाना आ बहू खटे घर में ठेकाना हूँ? रे एकटा मोटका मर्दबा घर में घुसिया कऽ आ ओकरा संगे हाँ हाँ ही ही कहै छलो पलंग पर हम सब जे रंगे हाथे पकड़ लिए वहान हाँ एगो धोथियापुर वाली आ ओ बेलगांव वाली दोनों मिल कऽ हाँ स्पॉट पकड़लियै स्पॉट पर पूछथिन पूछथिन जे की करियौ ओहि छाया से पूछथिन की करियौ? पुछलियै तऽ कहलकै हम लवर छियै ओकर हाँ लोभर ना की करियै? सब सही धोचिया के थाना में जाके धऽ एकरा भेज मारि नहि सकै छी देखू एकरा मारि हमरा मारब लेकिन एकरा नहि मारि थाना भेज दै छियौ एकरे एकरा नहि तो मारि सकै छी झाड़ि दियौ बढ़िया से तोड़ि दियौ। जब एकरा मारै छै तऽ आइ टटीबा के किया दर्द होइ छै रे लगबे करतै ना दर्द हाँ गाना नहीं सुनने होबै यहाँ फिल्म में कोन गाना अरे चोट लगे उसको तो दर्द मुझे होता है अरे लोभर प्रेम का में अक्सर होता है अरे लोभर और प्रेम का में अक्सर होता है अरे चोट लगे उसको तो दर्द उसको होता ओ है दर्द होइ छै हाँ एकरा नहि मारि सकै छी आय, सुनियो सुनियो ओनाहि तो एकरा एते ओकरा दवाइ से चलै है कहलकै हन हाँ, की? मर्दवा के पकड़ कऽ हाँ। आ थाना में जाकर बरामद करा दियो ओ एकरा जे दवाई चल छै से तोरा केना पता छौ पता है ना एते एते दवाई खाइ छै माथा में एकरा दर्द सुनू रहै यै। कमक आबैत रहै चक्कर आबैत रहै कमजोरी होइत रहै है देखियौ देखियौ बाप रे आब बाप। दुनू के कमजोरी दूर भऽ जेतै वही थाना में आ एकदम जे छै से नाना से दुनू भेंट करैत रही थाना में की करते दुनू गोटा राजी छियै थानो पुलिस कुछो नहि कहतै अच्छा ऐ, ऐ, एकर मोबाइल छीनू एकर मोबाइल छीनू पहिले लिए मोबाइल मोबाइल कथी करबै मोबाइल के ले गे तोरा घर पर फोन कर तोरा कथी करबो पहिले हाथ पकड़। जल्दी छी। बाप रे बाप पटना से चलल छन दवाई आय राजा ए, गम्या गम्या काका मौगी बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे मर गेलै मर गेलै दाइ दाइ धोचिया के धोचिया दाँत काटबै। मिचरी बात है हे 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 तू भाग धोचिया साइकिल के घेरो साइकिल के केना जा साइकिल घेरो साइकिल पकड़ू ना साइकिल पकड़ू ना मारथिन ना ओकरा ओकरा लगैथिन पहिले डंटा देथिन तब देखो हमरा आय गे माय ये धोचा गे देख की भेल की भेल अहूँ के दाँत काटि देलक बाप रे बाप केना के दाँत कटल के के पकड़ू नी गे भाग गेलै गे माँ पकड़ हे भाग गेलै ओइ बारिये दऽ के देखियौ बाउंड्री छड़ दवाली कूद अब गेलै सुना की जवाब देबै ये बाप अब रे सुना बाप। की जवाब आ देबै कोन रुपया होतै ये ना घरे के रहलै ना घाटे के रहलै बुझियौ नान गो मौगी कते सत खरीदी निकल आब कहिया अयतै आबैयो ने दिल्ली से लगतै 2 दिन ते आब के दिल्ली देखतै थोड़े है सऊदी अरब में है सऊदी अरब हाँ हाँ मैया रे मैया आब के ओकर घर द्वार के देखतै तेने मौगी हो कोई बात गेलै नहीं काका हाँ। कोई बात नहीं बहु पता के साइकिल एते रह गेलै रह देथिन साइकिल लेला क्यों ने क्यों एबे करते कोई एबे नहीं करतै। हम नहीं हेतै तऽ बदला जाइ लेबै। छथिन ओनही थाना चौकीदार के कहि देथिन थाना एंट्री दऽ देथिन हाँ हाँ रिपोर्ट लिखा दै छै लिखा देथिन हाँ इहो ठीके छै नहीं तऽ फँसि जेथिन अपना हम अहाँ कते रहते रहबै कते रहबै ना ना दोसर घर कहलहुँ कि केबाड़ आर ओकर लगा दियौ आ चलू अपना बेचारी तनी केवाड़ तला हम जाऊं लगबै जा दियौ भाग छै सब एनाही रहतै बाप। खेलड़ी मौगी के सत खेलड़ी के एकरा न अपना सिया पर अपना घर द्वार पर एकर मुँह मैया रहलै काका आँय जे सिया बनवास ओगरने छै मौगिया ले आ से मौगिया सिया के नहि भेलै उ केकर हेत चल चलू चलू दुख समय खराब है कनिया की करबै जा, दर्शक बंधु अहाँ सब की टुकुर टुकुर तकै छियै का देखै नहि छियै युगमे भूर भऽ रहलै हन आ जनेरमे अन्हेर आँय नाइन गो जमाना के देखियौ कतेक मर्दमा से साटि घाटि केने है का आँय लोक कहै जे सोझ लोक आ नीक लोक आँय हूँ बुझियौ अतने गो जनावर है आ कतेक मर्दवा सम्पर्क केने है का आ तेहन युग जवान देखियौ हूँ की होतै की नहि से नहि जानि कल युगमे कोनो था पता नहि है का कोनो था पता नहि बुझियौ ओकर घरवाला परदेश खटै है आ एतऽ घरमे मौगी दोसरे दिमाग लगा रहल है।